हमरो आब डर लागऽ लागल। पीत गोसा पर तऽ गारि बात दऽ दै छी, लेकिन आब हमरा पछतावा होइए जे कथी लए हम किछो कहै छियै। भने पी कऽ घरेमे ओंघरायल रहै छै, पड़ल रहै छै। कतऽ चलि गेलै, भागि गेलै कि की भेलै नहि भेलै, जी जेना घबराइए। माय कतऽ चलि गेलखिन कतऽ नहि, आब बुझाइए हमरा खोजै लए जाय पड़त। माय। हाँ। बेटा मिललै? मर बेटा की भेलै? बेटा के की भेलै? देखी ने, रातिमे झगड़ा भऽ गेलै हमरा दुनू गोटेनमे। उएह खाइए पिए लए बजलियै जे रोज रोज एना अहाँ पी कऽ आबै छियै तऽ नीक लगैए अहाँके? आँय, दूगो बाल बच्चा हैत तऽ फेर केना अहाँके जिनगी कटतै, हमर जिनगी कटतै? नीक बेजाय लए माय घरवाली केकरा नहि कहै छै? आ उहे खातिर भिनसरे जे निकललखिन से अखन तक नहि एलखिन हन। नहि एलै घर? ना। आब कह तऽ ओ कतऽ बीख से निकललै, कतऽ मरलै, कतऽ जीलै? हँ, काल्हि से अखनी धरि तब अङ्गनामे नहि देखै छियै ओकरा हम। की मार, भिनसरमे हम सोचलियै कि सजन पर्दा पोस गेलखिन हन, चौक चौराहा पर घुमि फिर कऽ चलि अयथिन, लेकिन देखियौ सुबहसँ शाम होइ लए अयलै, अभी तक ओ नहि टेंशन एलखिन। भए गेल घर। आब हमरो टेंशन भऽ रहल यऽ। हे कहे, हमरा ई सात जग में एकटा बेटा हमरा मांगि चांगि कऽ कहे जे हमरा बेटा के जिजान में कुछो भेलै तऽ तोरा खानदान के, तोरा बाप के, भाय के, तोरा सबटा के चक्का पिसेबो जेल में। जे हमरा बेटा के जिजान में कतौ बीच से बहरेला किछो जे भए गेलै तऽ दूटा ने चारिटा, भगवान हमरा एकटा बेटा आ तकरा ई दिन राति खटर खटर कए कऽ लड़ाइ झगड़ा कए कऽ हमरा बेटाके घरसँ निकालि देलक। आब कोना गेलै नहि गेलै, जाइ छियै भैयो आरके कहबै दही ताकै लए। बाप रे बाप, सहीमे सहीमे अगर किछु कऽ लेतै पीत गोसा पर हमर घरवाला, तेहन हरासंख हमर साउस छै जे जीते जी हमरा मारि देतै, चाप चढ़ा देतै। हमरा भाय बापके सही हम नहि छोड़तै। हम अङ्गनामे आब नहि बैठबै, जाइ छी हम खोजै लए जे हमर घरवाला आखिर कतऽ छथिन कतऽ नहि। सौंसे ओहि टोलामे ताकि लेलियै, कतहु नहि हमर घरवाला मिललै। हमरा तऽ डरो होइए। मनसुखा बुआ। हाँ भौजी। कहलियै कि जे भैयाके देखलियै हन? नहि, भैयाके नहि देखलियै। की बात? यौ, अहाँ आर संगे रहै छलखिन आ कहै छियै नहि देखली। भिनसरे से भैया निकलल छथिन अङ्गना से, रातिमे हमरे से कहाँ सुनी भऽ गेलै, ओ दुनू प्राणीमे झगड़ा भऽ गेल। नहि नहि नहि। सर नहि, निकललखिन से एखन तक नहि गेलखिन हम हन। भौजी, हम नहि, भिनसर के हमरा भेटो मुलाकात नहि यऽ एखन। हमरा भेट मुलाकात रहैत तऽ हम कहबे ने करती कतऽ गेलै हन। देखियौ अगर कतऽ होत बैठल ताश। पीबै बेरमे हमरा सेके अङ्गनासँ संग कऽ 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 अनतौ, आ जखन कोनो बर बिपैतै तऽ तखन कहतै हम कहाँ जानै छी, हम कहाँ जानै छी। अखन किया जान खाली अइतै अङ्गनामे तकर बाद ने कहै। सबटा हमही करू? आँय, एक रत्तीके दलान अछि, तकरो जे कनिया बहुरिया कनि भोरके झाड़ू लगा देतै, ककरो चिन्ता नहि छै। छौड़ा भोरे भोरे ड्यूटी पर चलि जाइ छै। काका। के कनिया? हाँ, कहलियनि भतीजाके देखलखिन हन? मंगला के? हाँ। की भेलैया से? रातिमे हमरे से कनि कहा सुनी भऽ गेलै दुनू प्राणीमे तुतुमे मे, आ भिनसरे निकललखिन तऽ हम तकलियै कि जे जाइ छथिन जन पर्दा पोस करै लए, घुमि फिर कऽ अयथिन, आ भिनसरसँ हमर घरवला एको बेर नहि घर गेल घुरि कऽ। आब सुबह से ये शाम होइ लए एलै हन। अखन तक नहि एला? हँ जी, हमर डेरा रहल यऽ। तऽ कथी लए झगड़ा करै छह? की भेलै हन बात? काका, इएह कथी, आब बियाह शादी भेलै, परिवार भेलै, काल्हि दूगो धिया पुता हेतै। हरदम जे पी कऽ कतहु से कतहु ओंघरायल रहतै, घरके भार नहि उठेतै, टेंशन नहि लेतै, तऽ केना चलतै ई परिवार? आँय, केना हम एहि घरमे गुजारा कटबै? देख कनिया, ओहन आदमीके जे छै ने दिमागसँ समझाबऽ पड़ै छै। एना झगड़ा लड़ाइ करबहक तऽ भागि तऽ जेबे करतह ने। आब कह, आँय, तामस पीत पर ओ कतऽ गेल हेतै, नहि गेल हेतै, हमरा तऽ आब की कहिए, कहल नहि जाइए। ई नहि देखलखिन हन? हम नहि देखलियै हँ। कतहु कटि गेल हेता, मरि गेल हेता, आकि भागि गेल हेता। काका, शुभ शुभ कम से कम बोलथिन, शुभ शुभ बोलथिन। हमरा और प्राण उड़ैया जे सहिया में पीत गोसा पर कतऽ चलि गेलै कतऽ नहि, जाइ छियै देखै लए। अच्छा जा, हमरो भाँज लगबै छियै, पता चलि जेतऽ ने। हँ, तऽ हम कहबै आ पकड़ि कऽ आनबऽ। कह, केहन जमाना आबि गेलैए। आइ काल्हि ई नशाखोरी जे छै ने कते घरके बर्बाद कऽ देलकै। सरकार लगा देलकै बैंड, हँ, लेकिन तैयो लोकसभ नहि मानै छै, घरे घरे भेटै छै। आँय, जकरा रुपैआ छै कीन कऽ पीबै छै, बर्बाद होइ छै। कह, आ भागि गेलैए, कतऽ मरतै कतऽ करतै के। बाप रे बाप, आब तऽ हमरो डर लागऽ लागल जे सहिएमे कतहु किछु कऽ नहि तऽ लेलकै। हे दाता दिनकर, हमर सिया मिल जैता तऽ जरा पाठी चढ़ेब। आ ये आ दीदी, अहाँके घरवला कतऽ गेल? की भेलो से? हमर घरवला काम पर गेलखिन। काम पर चलि गेलखिन? हाँ। देखियौ, अहाँके घरवला काम आइ लगेल, एगो हमर सिया छै सराधुआ बजर परुआ, से रातिमे झगड़ा केलिए से भिनसरे से फरार छै। झगड़ा केलिए? हाँ। ओ झगड़ा अहीं कथी लए कहू झगड़ा दीदी, केलिए? अहीं कहू दीदी, अहाँके भैया जे नहि कमाइए तऽ अहाँ नहि लड़ाइ करै छियै, नहि किछु कहै छियै नीक बेजाय? आँय? तऽ नीक बेजाय अपना कनि सैं के के ने समझाबै छै, के ने बुझाबै छै? अपना सैं के सुधरै लए के मौगिन अपना सैं से लड़ै छै? तऽ ओना नहि लड़ाइ कर छै, कनि स्थिर गंभीर से कहियो। पित्ता गोस्सा वाला छै मंगला बौआ, बुझलियै? एते गोस्सा के नहि ओना करियौ। आइ गोस्सेलियै तखने निकलि गेल। स्थिर से ओकरा समझेबै बुझेबै। आइ जे दीदी हमर सैं मिल जैतै हाँ तऽ आइ के बाद हम अपना नाना क्रिया खाइ छी, दादा क्रिया खाइ छी, किछु नहि कहबै, एक लवज नहि कहबै। हमरा बड़ दुख हेतै तऽ हम लैहर मोटरी पटरी उठा कऽ चलि दिन जेबै, लेकिन जमाना से नहि खराब छै, करबै। बुझलियै? आब ओना नहि करब। देखियौ गो, देखियौ गो, जाउ। कतहु नहि मिललै, सौंसे गाँव छानि देलियै, कतहु आब जेबै देखी? दाइ के कहाँ चलि गेलै गोस्सा पित्ता मे। देखियौ, जाउ। कोई नहीं बोलेगा, चढ़ देंगे, फाड़ देंगे, गर्दा उड़ा देंगे। कोई नहीं बोलेगा। क्या बोलेगा? हाँ, बहू हमको गाली दिया, बहू हमको गाली दिया, हैन के गाली दिया, कहा मर जाने के लिए है। ठीक है, मर जाएंगे, मर जाएंगे। ट्रेन आ जाओ मेरे ऊपर चढ़ जाओ, प्लेन आ जाओ मेरे ऊपर चढ़ जाओ, मैं मरने के लिए मैं तैयार हूँ। मैं मर जाऊंगा, नहीं जीऊंगा। मैं जी करके क्या करूंगा? हाँ? कोई नहीं बोलेगा, कोई नहीं बोलेगा, सिर्फ मैं बोलेगा और कोई नहीं बोलेगा। हाँ हाँ, हो अपने अपने खो तू, हम नहीं खेबो, हम नहीं खेबो। भले मर जेबो लेकिन नहीं खेबो। क्या है सुतल बैगन के खेती में? मंगला भैया, बुझी एकर घर वाली पूरा अथी गाँव में खोजै छलै कि हमर घर वाला कहाँ चलि गेल, कॉपी उठै छलै, आ ई बैगन खेत में आके सुतल है बुझक। ओ मंगला भैया, मंगला भैया, अरे तोरी बहिनी के कते मुँह बदबू करे है, तारी पी के बेहोश पड़ल है। बाप रे बाप, हमरा बुझाइ कि डाक लागि गेलै हन, तें दुआरे एना बेहोशे पड़ल है। हमरा से तऽ नहि होत, जाइ छै घर वाली के बुला के लाबै लए जाइ छियै। खबर हमरा घरमे चलि आयल नटिनिया। आब कोन बात कहलकै हमरा बेटाके, नहि कहलकै, कोन आइन विरोग लगलै, कतहु नहि भेटैए। सात जगमे माँगि चाँगि कऽ एकटा बेटा हमरा भगवान कोखिमे देलक, आब कतहु नहि भेट रहल छै। हमरा तऽ इएह मन कहैए कि जे मरि जाय घरमे। कतहु ने कोइ नहि मंगलाके पता कहै छै, कोइ नहि कहै छै देखलियौ एकरा। हमरा बेटाके जीजानमे कुछो हेतै तऽ एकरा घरमे हम रहऽ नहि देबै, तुरन्त एकरा निकालिश करबै हम घरसँ। देखैत ने रहियै, बापसँ हम भेँट करा देबै। आब कतऽ गेलै नहि गेलै, कोइ ना गाड़ी घोड़ामे ठोकर ओकर लगलै हमरा बेटाके। बौआ कतहु नहि भेटै छै, कोइ नहि पता कहै छै तोरा बेटाके देखलियौ। ई खबर जाहि दिनसँ हमरा घरमे आयल, हमरा बेटाके हर हर खटखट दिन राति लड़ाइ झगड़ा कए। माय, मिललखिन कि नहि? तोरा पता लगलो? हम तऽ सौंसे गाम भूलि भूलि गेलियै अङ्गने अङ्गने। हम कोनो चौक चौराहामे घुरलियै, कोइ नहि पता कहै छै बंगलाके देखलियै तोरा बेटाके। जकरा जकरा संगे पियै लए जाइ छलखिन, हम सबसँ पुछलियै, लेकिन कोइ नहि कहलकै कि जे हमरा आइ मंगल भैया भेंट भेलै। आब कोन उपाय करबै हम? आब कतऽ जेबै? माय, हमरा बेटाके जन्म दऽ थोड़ि देबौ। लोढ़ी लए कऽ थुड़ि देबो हम। तू हमरा बेटा के हर हर कट कट के हरा शंख निकाल ल। माय हम कोनो गलती कलिए? बड़का गलती तोहर छै। गलती नहि घर केलही। वाला के नीक बेजाय कहै छै के एहन औरत नहि होइ छै जे अगर गलती राह पर अगर ओकर घर वाला चलै छै तऽ अपना पति के समझाबै छै, ताहि लए एते बिक करतै आ छोड़ि जाबे देबै। तू बीख वाला बात कोनो नहि करी तऽ हमर बेटा अनेरे निकलल छै घर से। नहीं माय, हम लड़ाई के लिए पिए खातिर और कुछो नहीं कहलिए। उ कहलकै हम जब तक जीबो तब तक पीबो, तोरा रहे के छौ हमरा घर में तऽ रह, आ नहीं तो चलि जो दोसर से कऽ ले। अहीं कहियो माय, बियाह एक बेर होइ छै कि हजार बेर होइ छै? आय हमर माय बाप कते शौक सेहनता से हमर बियाह केलकै। तू नहि बुझली, मंगनिया चंगनिया छै, भंगतारा छै, नहि किछो कहबै हैं? आब हम कतऽ जेबै गो बाप गो ताकै लगो। काकी काकी, कतौ जाके जरूरत नहीं है, भैया मिल गेलै। हे गो, कतऽ छलै गो? हाँ, वो अपन बैगन बाड़ी नहीं है दीप? बैगनबाड़ी? हाँ हाँ, ततऽ है सुतल। सुतल छथिन? हाँ हाँ, चलू ना। माय जल्दी चलू या। चलू चलू। जल्दी आओ। बोरिंग नहीं है। रे बाप, कतऽ सुतल छै रे? भैया। कहाँ? कतऽ गो? चलू ना भैया। एगो दाहिने रस्ते से। गइने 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 गो बाबू, गो बाबू, ओ राजा, ओ राजा। बाबू। बाप रे, एगो। देखियो। अरे मंगला रे। या उठो ने या। ए मंगला। अरे जिंदा छै कि नहि छै? गाय बेहोश भेल छै गाय। ओ मला भैया। बेहोश मे छौ गो। एगो बेहोश भए गेल, कते बौएलियौ भरि भरि। कक्का। एकटा गीत नहि सुनने छी? ना, सुनाबा ने। दारू सँ बेसी नशा होइ छै तारी मे। अच्छा। आ सरबा मंगला पी कऽ सुतल बैगन बाड़ी मे। धत्तरी के। काका, आ माछ रोटी परसल रहि गेल थारी में। धत्तरी के। आ हमर से पी कऽ सुतल छै बैगन बाड़ी में। बुझहक। आँय? अरे के घर वाला एहन हेतै जे दारू तारी पीतै, नशाखोरी करतै, तऽ कोन घर वाली नहि समझेतै? सही बात कहलक। हमर घर वाली तऽ धिपले दै है, सटले रहै छियै। काका, इहे कहथिन आइ एहि अवस्था में बेचारा देखलकै तें ने गेलै कहै लए। आइ एखन कुत्ता बिलाइ देखतै तऽ मुँह पर मुति कऽ चलि जेतै कि हाकि कऽ चलि जेतै, कोनो ठेकाना छै? पियाक के कोनो ठीक नहि। गाड़िए घोड़ा आबि के जगह चलि जेतियै। ए ई खेती में गाड़ी घोड़ा कतऽ से जाएगे? कहीं ना गीदड़ काटि लेतै, कुत्ता काटि लेतै। उठू ने यौ। नशा वाला के कोनो उठू ने, गारंटी चलू ने। छौ? हे, कनि नहि, तारी गारि रख। मारि देब कनि कनि में से अहाँके। तारी एक रत्ती निकाल नहि के। झगड़ा लड़ाई करब, उठू ने यौ। मारा मुंह पर, पीबहक। नहि नहि। एगो बाबू, एगो उठ ना गो। ओ दम रे बौआ, हमर चलि रे गेल। उठो। उठो मंगला भैया, हे उठा ना हो। रे मंगला। की भऽ गेल हमरा घरवाला भाग के? तेरी के, रुक जा। कर एकदम। ये माइये। अरे डाक लागल है, पानी से न सुने वाला। कक्का, कुछ उपाय करहक ना। केकरा कहै छै ए, डाक? सुन, हमरा एकटा तरकीब बुझल छ। हाँ, हम कएटा नशेड़ी के जे बुझहक जे डोजो से बेसी पी लेने छै, तकरा हम ठीक केने छी। नशा छोड़ि दै छै। केना के हो? गोर लागै छियनि काका, हिनकर पैर पकड़ै छियनि, जल्दी कोनो करथिन। भी हालत से। लेकिन हमरा कनि जाय दुनिया कठिन में। छै, तोरा सबके खराब नहि लागत। अरे अगर डाक टूट जाए तो हमरा खराब है, कते लगते? हाँ? राखिन काका। कने तो सब साइड भऽ जा। दुनिया में एके गो कने शेर कने साइड भऽ जा, कने कने पाछू भऽ जा। कने पाछू जा। कने पाछू भऽ जा। गए से कोई के भगी भऽ जेतौ तऽ हम केना जीबो गए? अंतर मंतर छू मंतर, जल्दी से निकाल मंतर। अंतर मंतर छू मंतर, अंतर मंतर छू मंतर। के पातलक, के पातलक हमरा मुंह पर? के सार पातलक हमरा मुंह पर? रे बौआ। के सार पातलक हमरा मुंह पर? रे मंगला, कोई नहीं पदल को, तारी बेसी पिया गेलौ ना से गैस तोरा अपने आप बाहर निकललो। नहीं, आवाज तऽ एलै, आवाज एलै हमरा हाँ, मुंह तो, पर। तोरे पछुआ से आवाज एलू। मंगला रे, तोरे हवा छूटे छलो। झूठ बाजै छै मैं तू। हाँ, तोरे हवा छूटे छलो बाबू। हट के रह, हम नहीं सुनबो। बौआ। अच्छा, एक तारीख पूरा कर दिला। नहीं, हम नहीं सुनबे बाबू। रे बौआ, सुन ना। हम पैर पकड़ै छी अहाँ। हम नहीं सुनबे। आइ के बाद तोरा किछु नहीं कहतो, बुझलही? हाँ। काका, एक बात बताबा, हर मर्द भरि दिन जाए खटेला, ड्यूटी करेला, चाहे राजमिस्त्री के काम हो, चाहे जे भी काम हो, मैकेनिक के काज हो, भरि दिन खटे है, रात के आबे, खाना खाए है हाँ। आ सुते, फेर भोरे उठे, लोग ड्यूटी पर जाए है। आँय? तऽ लोक नीक बोली बोलतै ना, नीक बात विचार करतै ना। एकदम सही बात छै, आ सही से बात छै। बुझियो एकरा आबै छी भरि दिन खटि के आबै छी आ खाना पीना मांगब तऽ गारि देत, बोहो पोता कहि दै है। हाँ बाप रे बाप। काका पीने रहे, मुंह भभकले, तें दुआरे गारि पढ़ि चुप देलियै। भा, चुप भा तो। आय, तोरे सन सन घर वाली जे होइ छै ना, घर वाला के फांसी लगबऽ पर मजबूर कऽ दै छै। आय देखियौ हमरा एकेटा बेटा। बौआ एम्हर आब, देख बौआ। हाँ आखिर कनिया छ न, आइ तो तारी पियै छह, तारी पियैत पे दारू पियके आदत भऽ जेतऽ, गाँजा पियके, भांग खाके। देख जखन तक नशाके सेवन तू करबहक तखन तक तऽ ठीक छ, आ नशा तोरा सेवन करऽ लगतौ, हँ तकरा बाद कतबो सम्हारबह तऽ नहि सम्हारतऽ। कह अखन बाल बच्चा नहि भेल हँ, बाल बच्चा धीरे धीरे देखतऽ, आदत पड़ि जेतऽ तऽ ओहो धीरे धीरे पियऽ लगतऽ। काका उहे दुआरे तऽ हम दारू नहि पियै छी, ओहिसँ लीवर किडनी खराब हो जाए, तारी पियै छी बुझलह। लोक सब कहे दारू पियला नहि पियै छै, ओ थकान रहै भरि दिन के, देह दुखाइत रहै। कहियो जे पुछियो तऽ मौगी से कहियो देह पर चढ़ि देतै आ देह जाय देतै, पूछो मुँह पर कहै छियै। तखन कनैया, तखन कनैया लक्षण खराब छै एकर। आ वैसे भी नशा करना बेकार छै, नशा छोड़िए देबा ठीक रहतौ। नहि पहिले कहै एकरा जे सेवा पानी करतै कि नहि। सुनू ने, हम माफी मांग मांग। प्यार पकड़ै छी अहाँके, अहाँके जाइतो देब, टाइम टेबुल खाइयो हमे चल रे, हमरा पी के अयबै जे ने, तोरा तकलीफ हेतौ अहाँ मायके मंगला। कहि कते देबै माय कि के हम नहि चल, मायके भरि के माय मरि गेल बौएलियै, छलह। ममत नहि लगै छौ एको रति। तोरा तोरे पर पूरा परिवार सब शुक्र करी जे हम टेंशन से तारी पी के पड़ि रहलियै बैगन बाड़ी में, नहि तऽ हम प्लेन हमरा ऊपर से गुजरि जैतो तऽ हम मरि जैतियो। एहन काम बुद्धि नहि सीखिया मंगला, ने तोरा से पहिने टान दऽ के चलि जेबो। आइ के बाद जे छै आ किछो अगर तोरा गलत बुझेतऽ तऽ तू ओकरा मायके कहक, बुझलह? हमरा आ कह समझा कऽ कहक ने। हम कहबो नहि करबै काका, जे गलती करथिन ई आर छथिन समाज में, हिनकरा सबके कहबै, माय के कहबै, लेकिन हम नहि किछु कहबै आब। आ तो आई कोनो मूर्ख छै, होशियार छै, सब चीज बुझै छै। एकरा 7 गो हेतै, हमरा बेटा भेटतै या है बुढ़िया बेटा के माथ पर नहीं चढ़ाई। अब बोल भाई भैया नशा करना बेकार छै, हम सीधी बात कहब, नशा पानी छोड़ा चल और घर के तरफ ध्यान दे। कतऽ चल, ने घर पूरा चल। गाम में शोर भऽ गेल। चल घर चल, ई तारी के फेंक दिए, फेंक देबो ना। अहाँ सब कथी देखै छियै? ऐं कहू, एहि उमरसँ तारी पीनाइ जे शुरू करतै, एकटा पहिने तारिए की कोनो तरहके नशा इंसानके नहि करऽके चाही। तारी दारू पीलासँ की होइ छै? सबसँ पहिने लीवर पर असर पड़ै छै, धीरे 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 धीरे। पहिने कहि दै छी, आदमी जखन तक नशाके सेवन करै छै तखन तक तऽ ठीक छै, आ नशा धीरे धीरे ओकरा आदत तेहन के लगा दै छै, आ कि नशा जे छै ने आदमीके पियऽ लगै छै, आ तकरा बाद हॉस्पिटलाइज हो जाइ छै, कतबो रुपैआ पैसा खर्चा करै छै नहि ठीक होइ छै। ताहि लऽ कऽ अपने सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी एकेटा बात कि जे केओ कोनो तरहके नशा सेवन करै छी, नशा छोड़ि दियौ। नशासँ कते घर उजड़ि गेलैए, कते घर बर्बाद भऽ गेलैए, कतेके बाल बच्चा बिलटि गेलैए, रेलमे कटि गेलैए। ताहि लऽ कऽ हाथ जोड़ि कऽ कहै छी, कोनो तरहके नशा सेवन नहि करू, नहि तऽ अखन जे चीज देखलियै मंगलाके सङ्गे अखन तऽ कमे भेलैए, एहिसँ बेसी यदि अपने सब करब तऽ अहूँ सबके दुनिया उजड़ि जायत। ताहि लऽ कऽ नशासँ परहेज करू।